डूबल जाइया नैया हमर बीच मझधार में, बाबा यो बाबा के लिखलो कपार में। कर्जा और बीमारी इंसान के सबसे बड़ा दुश्मन छे, ई कहियो आगे नहीं बढ़ दे छे। सएह हाल यह अपना सबके, दियाद फरीक सब कते आगे बढ़ल जाइ छै, लेकिन अपना सब। हट! अरे तोरा सबके जे छै, है तोरा सबके सुनै नहि दै छलो हन। अरे हेते तऽ छलियै हँ। मोटरसाइकिल जब चढ़ा दैतियो ने बेमरिया के देह पर तऽ 2 मिनट में टाइट फीस भऽ जैतौ। खबरदार जे हमर पति के किछु भी कहली तऽ, जब सखुआ में घोन लागि सकैया तऽ बीमारी तऽ कोनो भी इंसान के भऽ सकै छै। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। कथी लाई बीमरिया के साथे अपन जिंदगी बर्बाद कर रहले हन? कह तो तोरा मुन्ना से सेटिंग करा दियो। हम मिथिला के नारी छी, हर मिथिला के नारी ना एक बार जकरा नाम के सिंदूर अपन मांग में भर ले छै ओकरे भगवान माने छै, ओकरे नाम से अपन पूरा जीवन बिता दे छै। पर पुरुष के त परछाइयों से दूर रहे छै। बाप रे बा, संस्कार तो एकरा बुझा रहली है कुट कुट के एकरा में भरल छै। अहाँ एक बेर कहियो साली के एहन जगह लापता कर देबै कि जीवन में कहियो लौट के नहीं आ सकै छै। मुन्ना अखन अठन्नी चौबन्नी सबसँ उलझऽ के समय नहीं छै, अखन करोड़पति से मिलऽ के समय छै। चल इंतजार करैत हेतै उ सेठ, बैठ। एकरा सबके की छै, जखन चाहबै तखन 2 मिनट में ठिकाना लगा देबै। ए कखनो जरूरत हैत तो याद कऽ लेब। दीपक बाबू अते घमंड ठीक नहीं। अरे अखन पाई रुपया कमाई छी तो 2 रुपया बचौनाइ सीखू, संभाल के रखू कि आगे दिन में काम याद, किया कि सब दिन के दिन एक रंग के नहीं रहे छै। अते घमंड नहीं करू, अहाँ नहीं करू अते घमंड। अरे घमंड तो रावण के भी टूट गेलै, तो अहाँ तो कहुना इंसान छी। अरे कूल डाउन, बड़ा तमसाइ छी अहाँ। आँय, हम तखन से प्रेम से बात कर रहल छी, अहाँ रावण रावण कर रहल छी। खैर फिर मिलेंगे, टाटा बाय बाय। तुम ही दीपक हो? जी सेठ जी, हम दीपक नहीं दीपक बाबू हैं। इस इलाके में जब भी किसी को कहीं भी प्रॉपर्टी लेना होता है तो सबसे पहले हमसे ही मिलता है। देखिए दीपक बाबू, लोग बड़े-बड़े शहरों में जाकर के होटल खोलते हैं, लेकिन मेरा इरादा ये है कि हम शहर में होटल नहीं खोलें, हम गांव में ही होटल खोलना चाहते हैं, क्योंकि गांव के लोग भी तो अब फैशनेबल हो गए हैं और बड़े-बड़े होटलों में जाकर के खाना खाते हैं, तो क्यों नहीं गांव में ही होटल खोल दिया जाए, ताकि गांव के लोगों को भी गांव में ही सारी सुविधा मिल जाए। इसीलिए मैं चाहता हूं कि आप मुझे इसी गांव में कहीं ज़मीन दिलवा दें, ताकि मैं उसमें होटल खोल सकूं, लेकिन सड़क किनारे होना चाहिए। सेठ जी 24 घंटा का समय देना होगा, क्योंकि सड़क के किनारे तो जमीन गांव में है नहीं। अच्छा। लेकिन आपको होटल खोलना है तो जमीन उपलब्ध कराना होगा, अगर ना भी हो तो हम खाली करवा लेंगे। खाली करवा लेंगे? क्योंकि आपने मेरे पे भरोसा किया है, फर्स्ट बार हमारी आपकी डीलिंग हो रही है। जी जी। और पहले बार में ही अगर आपको हम खाली छोड़ देंगे तो फिर आगे हम लोग कैसे एक साथ बिजनेस कर पाएंगे? सही बात, सही बात। इसीलिए हम मुझे थोड़ा सा समय दीजिए, जगह ढूंढते हैं, मिला तो ठीक है, नहीं मिला तो दूसरा कोई उपाय करेंगे, किसी का भी मकान खाली करा देंगे और आपको जगह दिला देंगे और अच्छा सा होटल खुलवा देंगे। और हमें चाहिए क्या, आप पैसे की चिंता मत कीजिएगा। चलिए, जब आप पैसे देने के लिए तैयार हैं तो जगह दिलाना मेरा काम है। फिर मिलते हैं आपसे हम। लड़का तो काफ़ी इंटेलिजेंट लगता है, अब पता नहीं जमीन कैसा दिलवाएगा। सब सब चीज में परेशान छै हमर पुतहु, हमर बेटे लेके परेशान है। गेल हन डॉक्टर हियाँ, आब डॉक्टर साहब की कहतै नहीं कहतै, खूब हमरा चिंता लगैया। एगो बेटा है दर दुनिया में आ उहो बेटा हमर हरदम बीमारे रहैया। काकी छथिन? काकी, ये काकी। के छी? कहले हिनकर पुतहु कहाँ गेलखिन हँ? आँय, बैठू। बैठेला नहीं अयली हँ। तऽ की भेल, कैला एते गरमायल छी? कहलियै काकी, कते दिन ले सझिया साँझ जमीन सबके रखथिन, खेती बाड़ी जमीन जथा घर घरारी सब? आँय, हम कहलियनि बाँटि चुटि लेतै तऽ नीक रहिती कै ने, अपना अपना नाम से भऽ जैती कै, रसीद उसीद कटैती। कोनो कोनो फंड अबै छै ताहिमे रसीद मंगै छै करेंट, तऽ कतऽ से देबै? आँय, अहाँके तऽ पते यऽ हमर बेटा बीमार है। आइयो हमर पुतहु गेल हमर बेटा के लेके डॉक्टर हियाँ। हाँ, तऽ एना में केना जमीन बंटवारा करू? अब अहें कहियौ काकी, सब दिन अहाँके बेटा बेमारे रहत, अहाँ बेमारे रहबै तऽ दोसर आदमी काज नहि करतै? आँय, हम सब एनाहिते रहू? हम सब तऽ नहि छी बेमार। जहिया जो अबै छी अहाँ तऽ गेदैया के देखली दुखनो में सुनबैत रहैये, आ ई होइए काल्हि ऊ होइए। हमरा तऽ बुझाइए अहाँके घरमे कहियो नहि नीक रहै छी। अहाँ सब कनिते कनिते रहै छै, चलि नहि कहे कनिनी घर दालि भात हँसनी घर उपास से अहाँके है। की भेलै दियादनी, की बात? अहाँ आउ, अहाँ बैठू। बढ़िया कैली चौरा पट्टी वाली जे अहाँ आ गेली। कहलियै या जे अहाँ सब ई कोन लहर का लगा के रखने छियै? कटवा कटी भी होत तब जाके अहाँ सब जमीन जथा बांटबै? आँय, अहाँ घर बना लेलियै, हमहूँ बना लेलियै, जमीन बटेबे नहि कलै। आँय, आ हमरा तऽ बुझाइए अहाँके बेसी जमीन है आ हमरा कम है। सुटकुली लेखन कोनिया लेखन हम घर बनेने छियै। आँय, तऽ कते बेर अहाँ सबके कहै छी तऽ अहाँ सब बाते नहि मानै छियै। आँय। आइए दियादनी, अखन हम दोसरे फेरामे लागल छी और अहाँ तेसरे बात लऽ कऽ बैठ गेली। हम अपने घरवला लऽ कऽ परेशान छी। हिनकर तबियत कते ज्यादा खराब रहै छनि। आँय, हिनका तऽ बोललो नहि जल्दी होइ छै और तब जाके तीसरे टेंशन अहाँ दिला एलियै हमरा। अखन नहि टेंशन दै छी, टेंशन तऽ बाद में होत जहिया बंटवारा होतै। एतनो ने हम जमीन छोड़ा घर दुआर तोड़ि देबै। अहाँ सबके पहिले ही से कहै छी जे घर बनाबै से पहिले जमीन बंटवारा कऽ लिअ, जमीन बंटवारा कऽ लिअ। हेलो छतरपुर वाली, चुप ना। कैला काय काय कर छै? हियां हमर बेटा बीमार है आ तब तू जमीन जमीन करैत रह, जेना लगे मरबा तऽ तू लाद के लेके जेबा ऊपर। हाँ, हम किया लाद के ले जेबै? सबटा झगड़ा के जड़ अहाँ छियै। एगो बुढ़िया अम्मा वहाँ बैठल छियै आ जमीन जथा बटतै से नहि। अहाँ देखियौ ने की की होइए से घर में पहिले। हमेशा काय काय करे लागे। बौआ, ठीक छ? की ठीक रहबो, एते दबाइ धीरो करबै छी, कहाँ सुधार बुझाइ छौ, कहाँ सुधार बुझाइ छै? कनिया, की कहलक डॉक्टर? माय, दवाइ देलकै हन और आठम दिन में फेर बजलकै, फेर हिनकर जांच होतै। की करबहक, आब डॉक्टर बोले ला तऽ जाबे ने पड़तै। हाँ, खाना उना बना देलियन बौआ के, नाश्ता उस्ता दे दो, दवाई खैते। सही कहलखिन, दवाइयो दै के छै हिनका। हम आबै छियै नाश्ता लऽ कऽ। माय। हाँ बौआ। हमरा नहि बुझायो हम ठीक हेबो। कैला तू चिंता करे छै? है डॉक्टर से तो तोरा देखेबे करे छै ना, तू ठीक हो जेबे, समझल? चिंता नहीं कर। ए मुन्ना, रुक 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 रुक। ए जोड़ी। आय। सुन इमहर, रमेश के बहन छी के? हाँ। कहाँ हो रमेश? हमर भैया गेल काम पर। काम पर गेलो, घर में के छो? हमर भौजी है। जो बजने आ। रुक, बजा के आनि दै छै। जा। सबके रैया में डिब्बी चलि गेलै। एकरा सबके पटकि कऽ धो दै छै नीक से, उला कऽ दालि एकर बड़ा नीक लगै छै खायमे। हाँ, मने से ओहिला कहलियै सुखा कऽ खा। हाँ दाइ, की बात? अहाँके नहि बजबै है। के? आब हम ओकरा नहि चिन्है छिकै। कथी लए बजबै छै? नहि खा, चलियौ ने। आ चलू तऽ अबै तऽ फटकबै। के छथिन? नहि चिन्हलियै, नहि पुछलियै कोन काज से आयल? हम नहि पुछली, मात्र कहलकै हम तऽ अपन भौजी के बोला के लागत। हम कहली होते, अबै छी बोला। अच्छा ठीक है, चल। कहलियै के सब छी अपने सब आ कोन काज से एलियै? ए, नमस्कार। नमस्कार। रमेश के कनिया भेलियै अहाँ? हाँ, हम रमेश के कनिया छियै। घरवला की काज करैया? उ राजमिस्त्री संगे काज करै छथिन लेबर में। लेबर में घरवला यऽ? हाँ। कते कमाइत हैत रोज? कते कमाइ छै? 500 के रोज दै छै, 15,000 के महीना। बुझियौ, 15,000 के महीना, 500 के रोज, ओहो कहियो काज लागैत हेतै, कहियो नहि लगैत हेतै। आब ओ मुन्ना। जी भैया जी। कहले वर्मा जी के फैक्ट्री में एगो आदमी के जरूरत छलै ने? जी। 30-35 हजार रुपया देतै, कहबै तऽ लगा देबै ओते रमेश के। कहिबे, कहबै हमरा से मिलऽ लेल। नहि, हुनका लिए इहे काम ठीक छै, मगर ई सब कोन काम से आयल छथिन से हमरा कहथिन। घुमा फिरा कऽ, घुमा फिरा कऽ कैला बजै छथिन? हमर कहला कते नीक कमाइ छै, आ जे रुपैआ कमाइ छै ओहिमे हमर सबके पेट भरै छै बड़ा नीक से। ई घर तोरे छौ? हँ, ई घर हमरे छै। केहन घर लटकल फटकल छै जे छै से, केना रहैत हेबक एहि घर में? कते नीक से रहै छै। कते घर में कोनो पिलुआ फड़ि गेलै से? हमर कह नाम छै जे आनंद बिहार में तऽ ई घर गिर पड़तौ तोहर। केना गिर जेतै? 10-15 साल से घर में रहै छियै। कतबो आनी बिहार अबै छै तऽ हमर घर नहि गिरै छै। ई जमीन बेच लेने। केहन बात करै छथिन जे जमीन बेचे केना लेतै ने, ओकर मुड़ी पकड़ के हम मसोरि देबै। हमर बाप दादा वाला जमीन है, पुस्तानी। एहि जमीन के दुगुना जमीन तोरा कतौ हम दऽ देबौ। हमरा चार गुना जमीन लेबे के नहीं जरूरी। हमरा इएह टा जमीन रहत आ यही पर घर बनावे जे भगवान भगवती करता। घर वाला कमाते खटते दूगो रुपैया एही से होते आ यही में घर बनावे। हमरा छै दोसर ठमन। ए बुआ, सुन इम्हर। ए, नहीं जाते उनी। अरे सुन ने इम्हर, डराइ किया छ? इम्हर जोर आउ। जुआन है तऽ। की नाम भेलो? हमार नंदिनी कुमारी। पढ़ै छहक? पढ़ै छी की। अच्छा, कोन क्लास में? 5 में। 5 में। क्या साल के छहक? 14 साल के। 14 साल के। आब इम्हर आब, इम्हर अइयो। 14 साल एकर उम्र छै। हाँ, ओ तऽ हम जानै छियै। दिन समय खराब छै। अगर शादी बियाह कऽ देबै, उएहमे फायदा रहत। अरे, हमरा घर के बेटी है, हमर ननद है, एकर बियाह कहिया करबै नहीं करबै उ हम ने सोचबै समझबै कि यहाँ अगुआ बन के अलियै बियाह करावे ला कतौ की? हमर काम छलै समझेनाइ। दिन समय खराब छै, ननैद छ, शादी करा देबहक बढ़िआँ रहतै। काल्हि जाकऽ हाथसँ बेघात हेतऽ, फेरीमे पड़ि जेबो। हम जानै छियै हमर ननद केहन है नहीं है। माय मरि गेल है, बाप मरि गेल है, बचपन से तू पोसै मुँह छियै। खोलऽ, कते पाइ कहै छहक? तोरा हम एहि जमीन पर दै लए तैयार छियै। खूब चिकनसँ घर बना लीह, दोसर जगह जमीन लऽ लीह आ ननैद के बियाह कऽ लीह। हम कहै छी अहाँ एकता से जेबै कि हम पैना लेके आयब? आँय, कि अहाँ के यहाँ पर से भगा भगली कि ने हम झाड़ुए से झड़वा देबै। हमरा चल जमीन मुन्ना। बेचे के ना लेतै तऽ देखो तऽ केहन है। कहै छै मुँह ने कान आ बीच में तीन कोनमा दोकान। आइ नहि काल्हि अहाँके बेचैये पड़त और एबै अहाँ हमरा ने। कहियो नहि एबै। नून रोटी खेबै, अपना घर में रहबै। इधर आओ, संभल के रहना, ठीक है? अच्छे हम से रहना। सम्हाले के रहै छियै। हाँ। दिन समय खराब है। माय गे माय, केहन बुझा छलै डाकू लेखन मुआ, केना बोले छलै बदर खसुआ। हम अपन जमीन बेच दिए तऽ एकरा बड़ा नीक रुपया लेकर की करब? देखो, किया बर्तन माजे लगलखिन? हम माजि लीतियै ना। हटो तो, हम माजि लै छियै। नहि कनिया, जा ने तू बौए लग बैठिए। दुइए गो तऽ बर्तन रहे, मोल लै छी। आराम करै छथिन, लाबत हम माजि दै छी, घर के काम काज कर लै नहि छी। जा ने तू बौए लग। छोड़ो नहि ना। छोड़, जा तू बौए लग बैठ। अच्छा, ठीक छै, माजि लो। बौआ के ठीक है ना अभी? हाँ, दवाई तवाई खा कऽ आराम करै छै। खाना उना खिया के, दवाई खिया देलियै हन। की करे, सुतल है? हाँ। की है कनिया ई सब? के रहतै, एक नंबर के भूमाफिया सब छै जे कुत्ता जकाँ बौआइत रहै एनी से ओनी। नमस्कार भाभी जी, राम राम। अरे, अखनो हमरा से नाराज छियै अहाँ? आँय, उएह दिन के बात खातिर आइ माफी मांगे लए एलू हन। ई पगला के समझलिए, एकरा एकरा कते बेर समझलिए, भाभी जी छथिन, भाभी जी से मुंह लगाते हो। धंधा में मार खाना पड़ता है। जी भैया जी। सॉरी। कोई बात नहीं भैया जी। भाभी जी। की काज? सुनू ने। चढ़ के एलहुँ हन। सुनू ने, मारलिए बेचारा के। ओहि दिन अहाँ से आलतू फालतू बदतमीजी केने छलै हम, आ हमहूँ माफी मांगे देलहुँ। अखनो नाराज छियै? हम की अहाँसँ नाराज रहब? के छी अहाँ जे अहाँके बातके हम बुरा मानब? अरे, दुसनाइ ठेसनाइ तऽ लोकके काज होइ छै, लेकिन कान और आँखि दुनू बंद कऽ के इंसान के चलऽ पड़ै छै अपन लक्ष्य के तरफ। कहलियै जे भैयाके तबियत ठीक भेलै कि नहि भेलै? भैये लऽ कऽ हमरा चिन्ता छलै हन। देखियौ, मर्द होइ छै बिचला घरके खम्भा, आ खम्भे गिर जाय तऽ घर गिर जाइ छै की। हमर घरवला के चिंता अहाँ नहि करू, हुनकर चिंता करे के खातिर हम और हुनकर माय छथि। हमरा एगो बात समझ नहि अबैया कि अहाँके घरके खर्चा केना पूरा होइत हैत? घर हमर, खर्चा हमरा घर में होय, केना करै छै नहि करै छै हमरा सबके ऊपर छै। अहाँ किया चिंता करै छियै? और अहाँ किया तऽ अरे हम अहाँके शुभ चिंतक भेलहुँ ने। शुभ चिंतक। मुन्ना। जी भैया जी। कल 1 बोरी चाउर, 1 बोरी आलू, सरसों तेल, मसाला सब किछु भाभी जी के पहुंचा दियो। नहीं चाही हमरा। अरे भाभी जेहन जी। नून रोटी हमरा घर में जुड़े ने वएह खा के हम सुखी छी। अरे हमरो सबके तो सेवा करो के मौका दियो। अरे एतबो तो हम सब सेवा क पाबी। मुन्ना। जी भैया जी। आइ के आइ चाउर, दालि, आलू, मर मसाला जते छै सब घर के राशन पहुंचा दियो। होते भैया देखो जी। अहाँ के हर बात हम जानै छी, अहाँ बिना मतलब के केकरो सुइया तक नहीं दऽ सकै छी, तऽ सीधे सीधे बता दू कि हमरा सब पर एते मेहरबान किया? जमीन के खातिर हमरा सबके जमीन चाही। एगो बहुत बड़ा सेठ छै जे गांव में होटल खोले ला चाहे छै। अहाँ सबके जमीन रोडे कात में है। साला कहै नहि छै जे कीचड़ में कमल खिलै छै, तेनाहिते एहि कीचड़ में कमल खिलल छै रे मुन्ना, और ई कमल तोड़ि कऽ लऽ जाइके छै। हमर जमीन के तरफ आँखि उठा के तकली ना तो आँखि निकाल के गोटी गोटी खेलऽ लागब। मुन्ना। जी भैया जी। इंसान कोनो चीज कखन बेचै छै? जखन कोनो मजबूरी रहै छै। अरे वाह मुन्ना वाह, पहले बार में ही सिक्सर मारा रे। चल भाभी जी, हमरा सबके जमीन चाही। और जमीन इंसान कथी लए बेचै छै? मजबूरी रहै छै तब। ए काकियो छै, काकी पाँव लागू। टुनकी वाला सरदुआ कहीं के। काकी ई जे अहाँके पुतहु यऽ ने सब खत्म कऽ देत। एते सुंदर ऑफर देलियै आ ताहि पर में ठोकरा रहल छै। हम डायरेक्ट कुबेर के खजाना चाहै छियै तऽ धऽ दी जाहिमे से निकलि निकलि कऽ अहाँ सब भरि जिंदगी खाइ, और अहाँ सब चाहै छी जे उएह नून रोटी खाइके। आब की कयल जाय? देखू हमरा पुतहु के बारे में एहन नहीं बोलू, हमरा पुतहु जैसन तऽ टोला समाज में केकरो पुतहु नहीं है। अरे काकी, जब बेटे नहीं रहत तऽ पुतहु लऽ कऽ की करब? ऐं बेटा बीमारी से मरि रहल यऽ, पाइ कौड़ी हम दैतहुँ, इलाज करैतहुँ, ऐं बेटा दन दन करिता, एगो बेटा से 100 होइ छै, वंश बढ़ै छै, आ झूठे में अहाँ सब जे छै काहि काटि रहलियै हन। देखियौ हमरा सबके जे है या उहे में हम सब खुश छी, समझले कि अहाँ के पाइ कौड़ी हमरा सबके नहीं चाही। नहीं चाही? अरे वाह, हमरा के लगही सुताल आ बेटा राउर दारू पी के करेले डरामा। भाभी जी फिर मिलेंगे, ओके बाय। फिर मिलेंगे। तू कतबो मुड़ी रगड़ ले, कतबो मुड़ी रगड़ ले, लेकिन अपन एको बीता जमीन हम नहीं बेचबै तऽ नहीं बेचबै। कब तक आ जाएंगे वो? सर हुनके फोन लगाबै छी, बुझाइया गाड़ी चलाबै छथिन, ओहि दुआरे फोन उठाबै छथिन। अरे मैडम काम नहीं होता हमको जवाब दे देना, हम किसी दूसरे एजेंट से बात करेंगे ना। हम सोचते हैं कि अगर बात फाइनल हो जाएगा तो 1-2 महीना में हम उस होटल का ओपनिंग करने वाले हैं, और हमको लटका के रखे हुए हैं। सर 5 मिनट और रुकू, आबते होथिन। ओह फोन कीजिए, फोन कीजिए, बुलाइए जल्दी। अरे दीपक बाबू कहाँ हमको फंसा दिए हुए हैं? अरे सर फंसाएंगे कहाँ, आप ही के काम से गए थे। बैठिए बैठिए। मेरे काम से? सॉरी इंतजार करना पड़ गया आपको। पानी लेके आओ, पानी लेके आओ, जाओ जल्दी जाओ। क्या कहते हैं सर? अरे क्या हुआ? बड़ा भागदौड़ करना पड़ा। काम हो गया? बात ऐसा है कि आपको बीच गांव में चाहिए जमीन। हाँ। वो भी सड़क किनारे। एकदम। और जो भी जमीन इस गांव में खाली है वो गांव से बाहर। गांव से बाहर? गांव में जमीन खाली नहीं है। बहुत जगह हम पता लगाए लेकिन कोई देने के लिए भी तैयार नहीं है। ठीक है, आपसे काम नहीं होगा तो ये काम हम किसी दूसरे प्रॉपर्टी डीलर को दे देते हैं, वो काम करेगा। अरे गांव में जब जमीन ही नहीं है तो दूसरा तीसरा कैसे काम करेगा सर? आप कैसे बात कर रहे हैं, हैं? कहां से वो लिया के देगा? इस गांव में सड़क किनारे आप जाइए, कहीं भी अगर खाली जमीन होगा तो मुझे बताइए। सब जगह घर है, कितना भी लोभ दे रहे हैं, कोई भी घर खाली करने के लिए तैयार नहीं है। पानी पीजिए सर, पानी पानी दीजिए इनको। देखिए एक दिन का और हमें टाइम दीजिए, कुछ ना कुछ दिमाग लगाते हैं हम। भैया गांव में तो जमीन हेबे नहीं करी तो कतऽ से देबै? अरे मुन्ना, हमरो पता है कि गांव में जमीन नहीं छै, लेकिन ई बहुत पैसा वाला सेठ छै। अगर एक बेर अपना हाथ से निकलि जेतौ आ दोसर कोनो प्रॉपर्टी डीलर के हाथ में चलि जेतै तो उ बढ़िया माल कमा लेतै एकरा से। तऽ की करबै भैया जी? कहावत में छै अगर सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली कनि टेढ़ कऽ लेबाक चाही। मतलब? मुन्ना, नंदनी, नंदनी, समझे? जी भैया, इशारा काफी छै। काम करके आओ। सर कल हम आपसे मिलते हैं, बस कल एक दिन का समय चाहिए। तो ठीक है, हम कल मिलते हैं आपसे, लेकिन एक दिन से ज्यादा समय नहीं लीजिए। ठीक है सर, कल हम लोग मिलते हैं। ठीक है, ओके। Okay, thank you. आइयो, ओहि लड़का के अहाँ कतऽ भेजलियै? तू नहीं बुझबी, गंदा है पर धंधा है। नंदनी। की बात, कथी भेल? कहलियो बैस न गाड़ी पर, छोड़ दै छु कोचिंग पर। आय हम पैदला चल जेब, तोरा गाड़ी पर नहीं बैठबा। गई गई गई, सुन न नंदनी, नंदनी। कथी भेल? गे हम कहै छु तोरा गाड़ी हाथ पर हाथ केला झटकी से चल। आ नीचा कर ना हाथ। हम ओइसन आदमी नहीं छी जैसन सोची छे, चल तोरा कोचिंग पर छोड़ नहीं देबो। हम पैदला चल जेबै तोरा जो जो आगे लफुआ छोरा सब है, जब किताब कॉपी छीन लेतू ना आ उठा के ले जेतू तब बुझिया। ठीक है चलो, तोरा गाड़ी पर बैठ छियै। सच चल। देख हम तोहर अपन आदमी छियो, हमेशा तोर भलाई के बारे में सोचबो, तोरा लेल बुरा थोड़ी ना सोचबो। बैठ बैठिया बैठ। बहिन छथिन ये, ये बहिन। की बात? कहली हमर नंदिनी आयल अहाँके अंगना? ना तऽ हमरा अंगना कहाँ एलै यऽ? देखथु ना बहिन, आन दिना सबेरे सकाल हमर नंदिनी पढ़ि कऽ चलि अबै छलै, आइ कतेक बेर हो गेलै अभी तक नहि एलै। हमर तऽ जी घबराइए, बड़ा जोर डर लगे, पता नहीं की भेलै नहि भेलै सब। नहीं घबराए किया छी, सहेली सबके साथे कतौ चलि गेल होते, अहाँ घबराउ नहि, आबि जायत। हे भगवान, कतऽ गेलै नहि गेलै से नहि जान, दिन समय खराब है, हमर मन घबरा रहल है, पता नहीं की भेलै नहि। की भेलै कनिया? देखथिन ने माय, नंदिनी के खोजे ला आयल छलै हन। बुझक उ छोरी तऽ कहियो अपना अंगना अयबो नहि कयलै, तब ओकरा कैला ताके ला आयल छलै? चुप। हेलो भैया जी, काम भऽ गेल। काज भऽ गेलै? अरे वाह मुन्ना, बहुत जल्दी काज कऽ देलही। कहाँ रखने छी लौंडिया के छुपा कऽ? उहे पुरना अड्डा पर ओकरा छुपा के रखले छी। आगे की करे के भैया जी? आगे ओकरा सम्हारि कऽ तोरा रखऽ के छौ। जब तक अपन काम नहि होई तब तक ओहि चिड़िया के किछु हेबाक नहि चाही। ओकरा ओतै छुपा कऽ राख, और काज अपन भऽ जेतै, जब कहबो तब ओकरा छोड़ी हम। ओहि ला अहाँ तनको नहि घबराउ भैया जी, एहि चिड़िया के हम सम्हारि के रखले छी, अहाँ कहबै तब छोड़बै। ठीक छै मुन्ना, राख। जेनाहिते कहलियौ ने तेनाहिते काज करिहे। केकरा की करवा रहल छी अहाँ? कल उल्टा सीधा काम में लागल अरे रहै छी। डार्लिंग, कहाँ केकरो किछु करवा रहल छियै, हमर जे धंधा छै से कऽ रहल छियै। आब आबि गेलै समय। तोरा कहने छलियौ ने कि ओ पार्टीके घुरि कऽ नहि जाय देबै। आब देखियौ ओकरा जमीन हम केना दै छियै से। ओहि जमीनके लेल साला हमरा की की नहि करऽ पड़ल। चलता हूँ, फिर शाम में मिलता हूँ। ना जाओ ना। अभी जाना पड़ेगा डार्लिंग, क्योंकि कहावत है कि लोहा जब गर्म हो तभी हथौड़ा मारना चाहिए। हे भगवान, कहाँ कहाँ ने अपना ननद के खोजलिए, थाना में जाकर रिपोर्ट लिखलिए, आ तैयो हमर ननद नहीं मिले। नहीं जाने हमर ननद कतऽ गेलै, नहीं गेलै, कहाँ नहीं है, केना नहीं है, तऽ किछु नहीं पुराइ। घर पर छी? किछु किछु बात पता लागल अहाँके ननद के बारे में। हमर ननद पढ़े ला गेल छलै, पता नहीं उम्र से कहाँ चलि गेलै, नहीं चलि गेलै से घरे नहीं जाने लौट के। बड़ा अफसोस भऽ रहल यऽ, के एहन काज केलक, घिनौना काज। बुझियौ, ओहि समयमे हम अहाँके कहै छलहुँ हन कि बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाउ। आँय, आ अहाँ एखन तक काँच कुमारि रखलियै। आब केकर नजर छलै ओकरा पर, के जाने। बच्चर कसते कोर फूट जेतै से हमरा ननद के गिफ्ट राइट कर गई तेकरा। इंसान लेकिन खराब भऽ गेलै आब। कहाँ जे कोई चीज बियाह कर देवला साके ढके आई जे फेंक दिए की। फोन के करै ले हमरा मोबाइल पर? एक सेकंड। हाँ, हेलो। हेलो। जी, आप कौन बोल रहे हैं? हम कौन बोल रहा है ये छोड़िए, आप अभी जिसके घर पे है उससे बात करवाइए। ए, ए, ठीक है, बात कराते हैं। अहाँ के फोन आयल हन हमर मोबाइल पर, देखियो ने, बतलियो। हेलो। हेलो, आपका ननद मेरे पास है, ठीक है? हमर ननद अहाँके पास है? हमर ननद से बात करा दे, हमरा ननद से। हमरा बचा लेले तनी से मार देते। कहते कहते हमरा ननद के कोई चीज मार दे। एक मिनट, एक मिनट। हेलो, क्या बोले सर? आप उसको बोलिए, अगर वो अपना जमीन नहीं बेचेगी तो उसके ननद को मैं खत्म कर दूंगा। सर, अपने से कहिए, अपने से कहिए सर। देखियो ने कथी कहै है। हेलो। आप जिस जमीन पे रह रही हो ना, अगर आप वो जमीन नहीं बेचोगी तो मैं आपको ननद को खत्म कर दूंगा। रुक जा। एक मिनट, की भेलै? ओ कहे कि जा जमीन नहीं बेचबे त अहाँके ननद के मार दे। एना केना मारि देते अहाँ के ननद के? अरे सर, कैसे बात आप कर रहे हैं? आप ये बात नहीं मानेगी तब ना आप इसके ननद को मारिएगा। आ ई बेचारी तो सब बात मानने के लिए तैयार है। आ एक बात, जमीन जो बेच देगी तो फिर रहेगी कहाँ? एक बार हम सर कहे थे इनको कि जमीन बेच लीजिए, तो ई कहे थे नहीं बेचेंगे। सुनू इम्हर, की करबै एकरा ननद के? नहीं हेतै मरैये दियौ। जमीन तऽ अहाँ बेचबै नहि ने? नहीं, हम जमीन बेच देबै, हम घरारी पर नहीं रहबै, हम चल जेबै दोसर जमीन कमा के कहबै हमरा ननद। लिअ, कहियौ, कहियौ। कहलहुँ कि हमरा ननद के कुछो नहीं करब, हम घरारी बेच देबै, बेच देबै। लाउ, हम कहि दै छियै। हाँ, कहि दियौ हमरा ननद के हेलो। नहीं मार। हेलो। हाँ सर, ये कह रही है कि घरारी घरारी बेच देंगे, यानी देने के लिए तैयार है। कहलहुँ कि लिखो के लेल तैयार छियै ने? हमरा लिखे से थोड़ा ही होता है, तो सजिया जमीन है ने, हमर वो दियाद लिखते तब ना। ओ सर, सेठ, ओहो साला, भदवा पे भदवा, भदवा के भदवा हैं? अब ये कह रहे हैं सझिया जमीन है आ इसमें दुनू दियाद है, तो एगो दियाद लिखेगा, एगो नहीं लिखेगा तो सर बाद में गड़बड़ा जाएगा। दुनू से लिखाना होगा ना। अहाँ लिखबै ने? हम लिखे ला तैयार छे, का हमरा ननद के दे जाते तो। हे सर, हे, गरीब आदमी है ये, इसके ननद को नहीं मारिएगा, ये लिखने के लिए तैयार है। सर, थोड़ा ध्यान से सुनिएगा, इसका दूसरा दियाद जो है उसको थोड़ा सेट करना है ताकि वो भी लिख दे। ठीक है, हम उसको भी सेट करते हैं। कर दीजिए सेट सर, कि वो भी आके लिख दे। ठीक है, रखिए sir. Okay, bye, good night. हमरा ननद के छोड़ देते ना? बुझियौ, हाँ, छोड़ देते। अहाँ लिखऽ लेल तैयार छियै ने? लिखे ला समय तैयार देखियौ छियै। केहन खराब भऽ गेलै समय। जमीन के खातिर जे छै से अहाँके ननद के उठा लेलक। बैसू। ओह, की कहै छी, जे छै से बड़ा हमरा अफसोस होइए। आब हाथसँ ई जमीनो चलि जेतै। अच्छा सुनू, अहाँ ऊपर आउ, इम्हर आउ। तो कोनो जरूरी नहीं, जमीन चल जाते तो कोनो जरूरी नहीं है, घर के इज्जत तो बच जात रहे। सही बात। चल जात ना अम्मा। पंचायत भवन खाली छै, बुझलियै? उएह के बाहर में बोरा बिछा कऽ आराम से सुति रहब। हँ। तो भीख मांग के खाली भी बोल कबूल है मगर। चलू, किछु पैसा हम मदद कऽ देब। जे छै गरीब छै आ हमसब अपन लोक भेलहुँ अहाँके। हमसब नहि देखबै, समाजके नहि देखबै तऽ फेर के मदद करतै? बुझलहुँ? चलू, अहाँ तऽ बचि गेलहुँ, लेकिन अहाँके ओ दियाद लए लगैया। अहाँके दियादके की करतै ओ सब? ये कन्या, कन्या, ये कन्या कतऽ छै? ये कन्या, कन्या, की भेलै? जुलुम हो गेलै कन्या। अरे, की भेल? गहूम खेत में आगि लग गेलै। गहूम खेत में आगि लागि गेलै? अरे, की कहै छथिन ये? गहूम सही में कहै छी कन्या, पचखटवा वाला जे खेत छै, ओहिमे आगि लगलै, पूरा गहूम हे जरि के भगवान। राख हो गेलै। हे, की कहै छथिन? के दैया, के दैया, कते मेहनत से हम पानि पटवा पटवा के खेती केलहुँ, गहूम उपजेलहुँ कि कहलहुँ कम से कम घर में कमेनाहर नहीं है तो इहो से तो दिन गुजर चलता है, इहो तो साल भर बैठ के घर में खाब। जब धाना समेटे के समय एलै तऽ गहूम खेत में आगि लागि गेलै। हे भगवान, हे भगवान, की करू हम, की करू हम? कहलिए कि आब 2-4 दिन में समेट के जहाज से घर ल चल, ओहिमे से कुछ बेच बिकिन कहीं कहीं बेटा के इलाज बारी करबे, और सारा गहूम में आगि लग गेलै और सब खेतिए में जर के राख भ गेलै। कि तही के एक त इनकर बेटा बीमार, उनका साल के परेशान छी, ऊपर से कर्जा महाजन, गांव के लोग सबसे ताना बना मारे केमहर केमहर हम देखू, की की हम करू? और जे आज चलबै गहूम पर कि सालो भर दाना पानी चलत, वो गहूम जर के राख भ गेलै। आगि लागि गेलै की कोई लगा देलकै दुश्मनी से? आइ अपने मने केना लागि सकैए गहूम खेत में आगि? जाने गेलै रे। सही बात कहै छथिन, सही बात कहै छै हिनकर बेटा। हते दिन गहूम में आगि लगबे नहि केलै और अचानक गहूम के खेती में आगि लागि गेलै, सारा गहूम जर के राख भऽ गेलै। हमरो बुझ पड़े हा कि गहूम खेती में आगि लगलै नहि, कोई लगेलकै हन। जहिना ई दुश्मनी से आगि लगा के गहूम हमर खेती में जरा देला, तहिना एक न एक दिन ओहो जरि के ओहिना राख होतै जे कि हमर खेती में आगि लगौल। कानै किया छी अहाँ? हमर घरारी सब तऽ निकाल लिया, हम कतऽ रहबै, कहाँ जेबै? अरे, घरारी के पूछे छै? घर वाला के अहाँके दही सामांग रहत तऽ फेर घरारी अहाँ लऽ लेबै। हैं, बाहर में घर वाला यऽ, कमायत खटायत फेर घरारी लऽ लेत कतौ। आ ननैद तऽ अहाँके बचि गेल। हमर ननद कहाँ अभी तक होलै? हमर सबटा जमीन लिखा लेलिया। हमर मुन्ना गेलै हन ने ननैद के अहाँके अनै लए। अरे, बहुत बुझियौ तऽ जान पर खेल कऽ आनि रहल छै ओकरा। हैं, नहि तऽ ओकरा ओ तऽ मुश्किल छलै हन ओकरा एना। जेहो घर घरारी रहे वाला छलै से तऽ लिखा लेलिया हमर। आ गया मुन्ना? मुन्ना। जी भैया जी। सही सलामत लाया ना? जान पे खेल करके लाए हैं भैया जी। देखियो, जान पर खेल कऽ अनलकै हन। कथी जान पर खेल कर लावा? हमरा ननद के वहीं से पकड़ के इधर आओ। रखने चली। कोई दिक्कत नहीं ना हुआ? हाँ, मुन्ना। जी भैया जी। सिखाया नहीं इसको? सिखाए है, सब चीज सिखा दिए। नंदिनी, क्या सिखाया, याद है ना? जितना सिखाया है हमारा मुन्ना, उतना ही बोलना कहीं पुलिस भी अगर पूछे तो। नहीं तो मुन्ना को तो जानती है ना क्या किया तुम्हारे साथ, इसीलिए वो बात कभी भी नहीं बोलना, ठीक है? जाओ, कुछ नहीं ना बोलोगी? ठीक से पहुंचाया ना तुमको? हाँ, जाओ, पंचायत भवन पर सामान पहुंचा देलू हम। आराम से रहो। हमर मुन्ना जेतै तऽ अहाँके दऽ देत किछु पाइ रुपैआ की, गरीब है, दे दीजिएगा। ठीक है। मुन्ना। जी भैया जी। एक से तो रजिस्ट्री हो गया। जी। अब इसका जब तक दियाद नहीं लिखेगा, तब तक ये अधूरा पेपर हो जाएगा। अरे भैया जी, हम उसको भी सेट कर दिए हैं। आप बस जाइएगा और वो लिख देगी। जी। अरे मुन्ना, तू तो बड़ा फास्ट निकला रे, बोलते ही सेट कर दिया। सब आप ही का दुलार प्यार है भैया जी। मुन्ना, लेकिन जब उसका गेहूं ही खत्म हो गया तो भूखमरी से मरता होगा वो, इसीलिए थोड़ा राशन पानी ले लो, आंख में आंसू लगा लो, चश्मा खोल, आंख में आंसू लगा लो, क्योंकि हम लोग शुभ चिंतक बन के जा रहे हैं ना। रसोई में कुछ राशन पानी के सामान नहीं छै, कथी हम बनबियै, कथी बनबियै? कहलियन माय, कुछ राशन पानी नहीं छै, कथी हम खाना पीना बनबियै? आँय, कहुना के 2 दिन तक खिचड़ी खा के रहलखिन और अब जाके हम कथी बना के दियै? अगर अगर हिनका नहीं जे देबै हम समय पर खाना पीना तऽ एक तऽ बीमार छथिन, ऊपर से और हिनका कमजोरी होतन। की करिए करिए? उधारे आनते आनते एते पैसा हो गेलै दोकान वाला सबके, आब कोइ उधारे देबो नहि करतै। तऽ बताओ हमी हमी की करिए, केकरा हियाँ जइए मांगे ला? यह बात तो हमरो समझ में नहीं आवे। चारों तरफ से विपद के पहाड़ टूट पड़ल। हिनकर दवाई सब से सबटा खत्म भऽ गेलै, एकोटा डब्बा में दवाई नहीं छै। छोड़ दिया, छोड़ दिया, हमरा मरे दिया, हमरा मरे दिया। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए, बाहे गुरु बाहे गुरु बाहे गुरु कहिए। बौआ राखो एतऽ। अहाँ सब? हाँ, अरे सुनलहुँ कि अहाँके कोई गहूम में आगि लगा देलक, बड़ा अफसोस भेल हमरा। रात भर भैया जी कनते छथिन, बड़ा नेक दिल इंसान और समाज सेविक छथिन। बस मुन्ना, ओहि आदमी के पता लगा जे एकरा गहूम में आगि लगा देलकै, ओकरा छोड़ल नहि जेतै, समाज के सामने ओकरा नंगा कयल जेतै। हाथ काट लेबे के भाईजी। गरीब आदमी सब, हैं, ई गरीब आदमी सबके देखियौ तऽ मुंह के नेवाला छीन लेलकै, अब सालो भरि की खेतै गो? यहाँ अहाँ सब कहियौ, कहियौ या एक तो हम अपने बीमार रहै छी, हमर कनिया कोना कोना कऽ के गहूम केलक, जब काटे के समय छलै तब देखियौ के ने के दुश्मनी से आगि लगा देलकै। अहाँ घबराउ नहि, कहै छै मारने वाला से बड़ा बचाने वाला होता है। हम सब छी ने, अरे हम सब कहिया काज एबै? हैं, ऊ की चाहलकै जे गहूम में आगि लगा देबै, गहूम नहि रहतै तऽ भूखे मरतै। भूखे किया मरतै गो? भूखे ए मुन्ना, ई बोरा इम्हर दही। किया भूखे मरतै? इम्हर ला कम के, एकरा खोल, पोटली खोल। ठीक ने रुपैया भऽ गेलै उधारी, आब उधारी दै लए तैयारे नहि छै। अरे दोकानो वाला के पाइ देल जेतै, कर्जा महाजन कोनो। देखियौ गहूम, देखियौ जे चमकै जे छै। काकी देखियौ। हाँ बौआ। एकदम फटकल गहूम छै एकरा, लेकिन एक बेर धो लेब जे छै से माटि हेतै कतौ कतौ ओहिमे। देखै छियै, देखै छियै दाना दाना एक समान। आ एगो बोरा एखन जे आनलहुँ हन, आओर बोरा सब जे छै ट्रैक्टर पर मे पठवा देबै, बुझलियै? राशनो पानी के सामान छै। बौआ एकरा इम्हरे रह दक। मुन्ना तू अपन काज कर ने, इम्हर आ। जी भैया जी। काकी इम्हर आउ, बैसो ने, बैसो ने, इम्हर आउ। कहलहुँ कि एहि मुन्ना साथे चलि जाउ मोटरसाइकिल पर में। कतऽ? अरे कचहरी जेतै। कचहरी किया? अरे बात नहि समझै छै, हर बेर बताबऽ पड़ै छै। देखियौ, अहाँके जते खेती छलै ओहि महका फसल खतम भऽ गेल। किराना दोकानवला जे छै से अलगे अहाँके बारेमे कहै छलै कि गलौथी लगा कऽ ओहि बेमरियाहाके उठा कऽ लऽ जेबै, ओकर पाइ छै बाँकी। पता लागल जे घरवलाके इलाजके खातिर अहाँ गाँवमे कतेको लोकसँ पाइ लेने छियै। सब गरियाबै छलै हन। हम कहले, है खबरदार जो कोई गरियाया तो जो भी पैसा बाकी है हम लोग देंगे। की मुन्ना? जी भैया जी। हम सारा रिस्क लै छियै, एक एक टा के कर्जा वाला कहाँ लिस्ट देब, टोटल को मुन्ना पेमेंट करना है। जी ठीक भैया है जी। एक भी नहीं छूटना चाहिए, कोई गाली नहीं इन लोगों को देना चाहिए। नहीं ये लोग देगा। इज्जतदार है, गरीब है लेकिन इज्जतदार है। चुनालाल कहू ना। माय के कहक ने जेतो आ औंठा लगा देतो। कथी पर? अरे रजिस्ट्री कऽ देतो ई जमीन के, घरारी तोहर। बौआ ई की अहाँ बाजै छियै? अरे काकी तब अहाँके नहि पता ये, अहाँके एगो दियाद अपन जमीन बेच चुकलै। हमर दियाद जमीन बेच देलकै? हाँ, अरे ओ सझिया जमीन छलै हन, आ देखियौ कते छै एकदम दिमाग के चालाक से कहल के बौआ यो सझिया जमीन राखि कऽ हम की करब, अहाँ जे पाइ देलहुँ हन ओ पाइसँ हम जे छै कतहु आओर घरारी लऽ लेब। हैं, आ सझिया लेब काल्हि जाकऽ दियाद हमर हड़पि लेत। अहूँके जमीन तऽ सझिए या पता लागल हन। हाँ सझिया तऽ छै लेकिन अखन सझिया या तऽ इहो पर तऽ विवाद आइ ने काल्हि हैत आ दियाद एकरा हड़पि लेत। फेर हम सब एकरा बेच देबै तऽ फेर कतऽ रहबै हम सब? अरे किछु दिन जे छै से पंचायत भवन पर रहियौ, आओर जखने जे छै से अहाँके कोनो दोसर जमीन भऽ जेतै तऽ ओतऽ खाली कऽ कऽ ओतऽ रहि जेबै। एहि सझियाके हटाउ, आ अखन जे मुसीबत यऽ ओकरा निपटू। हैं, मायके हार्ट अटैक आबि जायत, अहाँके देखत कोइ पीटैत लऽ जायत तऽ हैं नीक लागत समाजमे बेटी? रे मुन्ना रे, रे लेट होइ छै कचहरी माले फाइल ले। चलू चाची। काकी के जे छै से जूता के लऽ जे, जर्किन नहि लगै। ठीक है आ भैया। बेल के जूस कचहरी लग में पिया दिह। ओके भैया। बेल के जूस बिकाइ छै अखन खाली। जाउ। चलू काकी। जाउ काकी, जुगता कऽ। कनिया ई की कहै कोई जमीन लिखवावे ला? वएह तऽ हमरा समझ में नहीं आबैया, वएह बात हमरा समझ में नहीं आबैया। शुरुए से अपन जमीन पर एकर नजर चलैया। अरे मुन्ना जाओ ना, काकी को ले जाओ ना। काकी जुगता को काकी लऽ जाओ। चलिए ना, काहे टेंशन ले अरे रही हो? अहाँ के बेटे के तरह ये, जाओ बेटे के तरह में बेटे समझ लीजिए। छोटा के लाओ, छोटा के गाड़ी में ले जाओ। आखिर अहाँ अपन मकसद में कामयाब भइए गेली ना, भइए गेली। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए, सीताराम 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 कहिए। लिया सर, पानी पी लिया। सर को दे दीजिए। सर पानी पी। अरे मैडम, पानी को छोड़िए, आज तो हम पूरे टोली के साथ आए हुए हैं और आपके यहाँ से चाय पानी नाश्ता सब करके हम जाएंगे। सर एला कोनो बात नहीं छै, अहाँ कहबै तऽ हम तुरंत नाश्ता बना देबै। अरे जल्दबाजी क्या है मैडम, आप अपने साहब को तो आने दीजिए ना, सब कोई बैठ करके नाश्ता पानी करेंगे और उनको ससुराल भी तो ले जाना है ना। सर ये बात हम ना समझली। आप नहीं समझिएगा। रे रे गाड़ी ए सुन, अरे खुशी की बात है जाने मन, काम हो गया। कौन काम हो गया? मुन्ना जी भैया। भाभी को बताओ कि कौन सा काम हो गया। जिस काम पे हम दोनों भाई लगे थे ना, प्रॉपर्टी वाला काम, वो काम हो गया। ओ सब छोड़ू, देखू आ के सब आयल हवा। के आयल छै? देखियौ ना। के सब छै आयल यार गाड़ी लऽ कऽ? ओ सर जी, आहा आ गए? आ गए सर जी, बड़ी खुशी की बात है। आज आप बहुत नाराज हो गए थे ना हमसे, लेकिन खुश कर देंगे आपको। लाओ मुन्ना। अच्छा, ये रही फाइल। यानी काम फाइनल हो गया? काम फाइनल हो गया कि ऐसा काम हुआ कि कभी कोई आपको उस जमीन पे उंगली भी नहीं दिखा सकता है। अच्छा, अच्छा। ये काम कोई भी प्रॉपर्टी डीलर नहीं कर सकता था, क्योंकि इस एरिया में कहीं जमीन ही नहीं खाली है और हम लोग घर को खाली करा दिए। क्या मुन्ना? जी भैया जी। देख लीजिए, फाइल चेक करिए, सबका साइन है इसमें, सबका सिग्नेचर है, कहीं से कोई भी प्रॉब्लम नहीं है। रमैया ऑर्डर दे दे फोन करके, आज चलेगा पार्टी। ठीक है भैया आज जी। पार्टी चलना न दे, टाइम वेस्ट मत कीजिए, पैसा दीजिए पैसा। ए मुन्ना। जी भैया जी। आज बोतला खुल्लन दे, पार्टी साटी होलन दे, आज बोतला खुल्लन दे, पैसा दीजिए। You are under arrest mister A Deepak. ए ए हे हे, ये क्या कर रहे हैं, ये क्या कर रहे हैं, ये गन क्यों सटा रहे हैं? ए मुन्ना। जी भैया जी। तुम्हारे पीछे गन लेके आ रहे। देखिए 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 देखिए, ये गलत हुआ। देखिए सर, जैसे आप बोले वैसे हम आपको जमीन दिला दिए और इसके बदले में कनपट्टी में गन भिराइए, ये अच्छी बात नहीं है। I am CBI officer. Munna. जी भैया जी। नहीं सर, सिलेंडर। सर क्यों बेटा? ए, हाथ बांधो इसका, हाथ बांधो। अरे सर, भागने की कोशिश करोगे, कोई भी हरकत करोगे, मारे जाओ। नहीं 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 सर, नहीं सर, सर ये लेकिन सर धोखा किया आप। अच्छा, तुम जो इतने लोगों के साथ धोखा किया तो कुछ नहीं। ए, गाड़ी में डालो। अच्छा गाड़ी में डालो। सर इधर देखो, उधर देखो, उधर देखो, सबूत। किधर सर? जिस लोगों को डरा धमका करके तुम जमीन लिखवाया ना। बुझो कि एकरे सबके तो जमीन रहे सर, एकरा सबके कोला बजा ले लिए। गड़बड़ा जाए सर, गड़बड़ा जाए तू जमीन। ए वह छोरी के तो किडनैप केने रहिए। बहुत मेहनत लागल नहीं भैया हाँ जी। तो यही लोग कोर्ट में जाके गवाही देगा ना, यही लोग तो सबूत हुआ। सब मिलकर फंसा रहल छै हमरा सबके। सर, सब मिलकर सर ल जाओ, एकरा उम्र कैद के सजा दे। ये हमर फसल में आग लगा देलक आ ऊपरे जाकर एकदम गहूम चाउर लगा जना दाता बने है तना दाता बन के गेल छला हमरा। देखिए आप लोग चिंता मत कीजिए, इसका तो फाइल हम ऐसा तैयार करेंगे कि जिंदगी भर इसको बेल नहीं होगा। एकरा बाहर नहीं निकले देब सर, एकरा जेल में सरवाएब। हमरा जोर जुआर ननद के गिफ्ट क कई बड़े कसवा रोक लेलक आ हमर घरारी लिखा देलक। नीक नहीं होते, ओही में सड़तै, ओही में मरतै। सिपाही। Yes sir. इसको अंदर करो, गाड़ी में बंद करो। निकलो। मुन्ना। कि आप लोग चिंता मत कीजिए, समझ गए ना? सारे लोगों के जमीन का कागज मेरे पास है, हमारे ऑफिस में आइएगा और जिन जिन का जमीन का कागज है ना वो ले जाइएगा, समझ गए ना? ठीक है, हम चलते हैं। धन्यवाद सर, धन्यवाद। हे भगवान, आ हिनकर कारण अपन सबके जमीन बेच गेल। हाँ, ये दिया आदमी कतऽ ले जा। जेल से सब। सारी आप जेल में जो बदर खसवा जो, अब जीवन भर तू जेल में सही है जो। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, एहि वीडियो में हम देखेलो हन कि अपना समाज में एहि तरह के घटना देखऽ के हर दिन मिलैया। जे भू माफिया यऽ, ओ अपना गाँव घर में एहि तरह के काज करै छथिन, गरीबसँ बगलिंग करै छथिन, ओकर जमीन हड़पै छथिन, लेकिन एहन काज कखनो नहि करबाक चाही। एगो पहिले के समय छलै हन जखन ई सब धंधा होइ छलै हन, लेकिन समय जुग बदलि गेलै, स्मार्ट दुनिया आबि गेलै। आब जे छै से आधार कार्डसँ जमीन रजिस्ट्री होइ छै। तऽ ताहि दुआरे अगर आब जे चाहबै पहिलेके तरह हेराफेरी करैके, तऽ आब अहाँ एनाहिते धरायब। ताहि दुआरे जे गलती एहि वीडियोमे देखेलियै जे ओ भू माफिया केलकै, एहन गलती कखनो नहि करब अहाँ सब, नहि तऽ अहूँ सबके जेलके आटाके चक्की पीसऽ पड़त। अगर ई वीडियो अहाँ सबके पसंद आयल हुए तऽ एकरा ज्यादा ज्यादा लाइक करब, वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।